बता दी कि समस्तीपुर डिवीजनक जे 12टा स्टेशन अइ ताहिमे कतेक कतेक राशि और कोन कोन स्टेशन अछि से अपने लोकनिके कनि बता देबऽ चाहै छी। दरभंगा जकर कुल राशि जे छै से 340 करोड़, सीतामढ़ी 242 करोड़, बापूधाम मोतिहारी 205 करोड़, सहरसा 41 करोड़, नरकटियागंज 29.3 करोड़, समस्तीपुर 24.1 करोड़, सुगौली 23.3 करोड़, सलौना 22.3 करोड़, बनमंकी 21.5 करोड़, मधुबनी 20 करोड़, सकरी 18.9 करोड़ आ जयनगर 17.5 करोड़। जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब एखन मधुबनी स्टेशन पर छी और अपने सब देख रहल छियै जे जोर शोरसँ तैयारी चलि रहल छै। आ तैयारी कोन बातक, तऽ अमृत भारत स्टेशन योजना के तहत प्रधानमंत्री काल्हि वीडियो कॉन्फ्रेंसिंग के द्वारा एकर शिलान्यास करता जे देश भरिमे 508टा स्टेशन के जीर्णोद्धार कयल जायत। और बिहार के बात करी तऽ बिहार में 49टा स्टेशन के चयन कयल गेलै, चिन्हित कयल गेलै, जकर जीर्णोद्धार कयल जेतै और तकर हर स्टेशन पर के नामसँ अलग अलग राशि देल गेलैए। लेकिन बात करब हमसब मिथिला क्षेत्र के सेहो, कियाकि मिथिला हमरा सब लए सबसँ पहिले आबैत अछि। और मिथिला के जखन बात करै छी तऽ बता दी कि ओहि 49टा स्टेशन में सँ 20सँ अधिक स्टेशन मिथिला क्षेत्र के छै। मिथिला क्षेत्रमे 20सँ अधिक स्टेशन पड़ै छै और ताहिमे से एकटा मधुबनी स्टेशन सेहो अछि। और जे तैयारी एतऽ चलि रहल छै अपने लोकनि देखे रहल छियै जे काल्हि शिलान्यास हेतै 11 बजे। प्रधानमंत्री वीडियो कॉन्फ्रेंसिंग के द्वारा शिलान्यास करता। जे स्टेशन सबके जीर्णोद्धार कयल जेतै ओतुका जे लोकल सांसद छथि, ओहि क्षेत्रके जे सांसद छथि या रेलवे डिवीजन्सके जे ऑफिसर सब छथि, जे हुनकर कर्मचारी सब छथि, सब एतऽ रहता। और ओहि वीडियो कॉन्फ्रेंसिंग के द्वारा जे शिलान्यास कयल जायत ताहिमे हुनका सबके उपस्थिति रहतनि। और नहि सिर्फ सांसद बल्कि और जे विधायक सब छथि, ई जे क्षेत्रके विधायक सब सेहो उपस्थित रहत। अहाँके यात्रा मंगलमय होय। और मधुबनी स्टेशन, जखन मधुबनी के बात करै छी तऽ ई पहिलेहो देशमे अपन बड़का नाम बना चुकल अछि। जखन मधुबनी पेंटिंग जे स्टेशन पर भेल रहै ताहि लऽ कऽ देश भरिमे बहुत चर्चित, बहुत दिन तक जे छै से ई चर्चामे बनल रहल। और आब जखन देश भरिमे 508टा स्टेशन के जीर्णोद्धार कयल जायत ताहिमे हमर सभक मधुबनी स्टेशन सेहो अछि। बता दी कि समस्तीपुर डिवीजनक जे 12टा स्टेशन अइ ताहिमे कतेक कतेक राशि और कोन कोन स्टेशन अछि से अपने लोकनिके कनि बता देबऽ चाहै छी। दरभंगा जकर कुल राशि जे छै से 340 करोड़, सीतामढ़ी 242 करोड़, बापूधाम मोतिहारी 205 करोड़, सहरसा 41 करोड़, नरकटियागंज 29.3 करोड़, समस्तीपुर 24.1 करोड़, सुगौली 23.3 करोड़, सलौना 22.3 करोड़, बनमंकी 21.5 करोड़, मधुबनी 20 करोड़, सकरी 18.9 करोड़ आ जयनगर 17.5 करोड़। यानी कि समस्तीपुर डिवीजन में 12टा स्टेशन जे हमर सबके मिथिला क्षेत्र में अछि एकर सबके जीर्णोद्धार होबऽ जा रहल अछि। और एकर वीडियो कॉन्फ्रेंसिंग के द्वारा काल्हि प्रधानमंत्री शिलान्यास करता, तकर तैयारी अपने लोकनि देख रहल छियै जे मधुबनी स्टेशन पर चलि रहल अछि। एतुका सांसद, एतुका विधायक, रेलवे के जे कर्मचारी छथि, रेलवे के जे ऑफिसर सब छथि जे एहि क्षेत्र के रेलवे स्टेशन से जुड़ल रहता, ओ सब काल्हि उपस्थित रहता और 11 बजे प्रधानमंत्री एकर शिलान्यास करता। और हम सब मधुबनी स्टेशन के जे छै से अपग्रेडेड वर्जन आबऽ वाला भविष्य में अपग्रेडेड वर्जन देखबै। और जीर्णोद्धारक बाद जे छै मधुबनी स्टेशन के अपग्रेडेड वर्जन हमरा अहाँके देखऽ लए भेटैत। एक बेर पहिले हो एहिमे बहुत रास जे छै से चेंज हमरा सबके देखऽ लए भेटल रहै, जहन पेंटिंग से ई सुसज्जित कयल गेल रहै और देश भरिमे ई अपन स्थान बनेने रहै मिथिला पेंटिंग से सुसज्जित रेलवे स्टेशन के नामसँ। आगू देखबै हमसब जे भविष्यमे ई जीर्णोद्धार जे प्रधानमंत्री द्वारा काल्हि शिलान्यास हैत ओहिके बाद की अपग्रेडेशन हेतै। बाकी अहाँ सबके जे बिहार के संपूर्ण जे 49टा स्टेशन चयनित भेल अछि तकर सबके नाम बता दी। मुजफ्फरपुर जंक्शन, रामदयालु नगर, ढोली, दरभंगा जंक्शन, सकरी, सीतामढ़ी, बाबूधाम, किशनगंज, ठाकुरगंज, सहरसा, खगड़िया, मानसी, फतुहा जंक्शन, बख्तियारपुर, बाढ़, जमालपुर, नरकटियागंज, आरा जंक्शन, बिहिया, रघुनाथपुर, डुमराव, Lakhmania, Salona, Sasaram, Bhabua road, Kudra, Durgavati, Samastipur junction, Dalsingh Sarai, Sonpur, Jamui, Simultala, Barsoi, Sugauli, Sultanganj, Kahalgaon, Pirpainti, Jehanabad, Naugachia junction, Banmankhi, Rajgir, Bihar Sharif, Hajipur junction, Madhubani junction, Taregna, Jaynagar, Anugrah Narayan road, Gaya junction, Paharpur. ई कुल मिलाकर 49 टा स्टेशन जकर जीर्णोद्धार जे छै से सेंट्रल द्वारा कयल जायत। प्रधानमंत्री द्वारा काल्हि शिलान्यास भेला के बाद एकर जे कुल राशि आवंटित कयल गेलैए ताहिके तहत एहि पर काज शुरू होयत और एहि स्टेशन सबके हमसब अपग्रेडेड वर्जन आबयवला भविष्यमे देखबै। और आशा करै छी जे बिहारमे मिथिला लए एहिना काज होइत रहै। बिहारोके कुल मिलाकऽ पूरा बिहारेके बात करी तऽ हर स्टेशन जतेक स्टेशन चयनित कयल गेल है ताहि पर काज होय और हमसब बिहारमे काज होइत देखिए। सबसँ नीक बात छै अगर हमसब किछु नया होइत देखै छियै तऽ बहुत खुशी भेटैत अछि, कियाकि मिथिला क्षेत्रमे सेहो 20 टासँ अधिक स्टेशन अछि जकरा चयनित कयल गेल है। तऽ जखन ओहिपर हमसब काज होइत देखबै और ओकर अपग्रेडेड वर्जन हमरा सबके देखऽ लए भेटत तऽ ई अपना आपमे आनन्दित करऽवला एकटा गप छै। तऽ बनल रहू हमरा सब संग, फेर एहने कोनो नव खबर जे मिथिलाके उन्नतिसँ जुड़ल हैत से लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आयब। Tufcon XT600 HCR TMT Rewa. पहले भी बोला था अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।